सबसे बढ़िया करबै पाबनि छठी महारानी के। अने सुन न। हाँ, कह न कथी। एते एते तऽ हाथी लपने छै, एते एते बड़का। हाँ। आ ढकियो कते बड़का है अपन, कोई ने किन्ने हेतै एहन ढकिया या केरा। केरा के घौर देखली कते मोटके लपने छी? हाँ, देखलियै। कोई ने एहन किन्ने हेतै। लोको सब देखते ने तऽ आरो फेकुआ के हाथी बड़का डबल है, फेकुआ के ढकिया बड़का डबल है, फेकुआ के सुप्पा सब चीज के फेकुआ डबले डबल है। तार पीड़ के सबसे बढ़िया से धूमधाम से सबके जीत लेलकै फेकुआ। तेहन आइ हेतै देखी न, एकदम धूमधाम से ना। सुन न। कह आ न। छठी महारानी से तऽ पूजा करै छी। हाँ। तऽ पूजा करिते रहबी कि कुछ फेर मंगबी? फेर कर, फेर मार, फेर कर, फेर मार। हाँ, तऽ मांगबै ने ईटा चोटी पहिने। आब आब तऽ दुए दिन रहल छै, आब तऽ चलियो एलै। एकटा बेटा तऽ भेलो आ बेटी नहि लेबही? हाँ। हाँ, तऽ ईटा चोटी मांगबै ने। यहाँ तऽ तू मांग हे। आ तू कथी मांग? हम तऽ मांगबा तऽ हम मंगबे करै छियौ ने। हम कथी मंगै छियौ से? कथी मांगै छी? हाँ? कहीं मांगै छी? बाप रे, तोरा मंगै छियौ। तऽ दोसर चीज हौ। हाँ? दोसर चीज हम तोरा छोड़ि के कोन हम दोसर चीज मंगिए? हाँ? एते सुंदर घरवाली देने है हमरा, एते सुंदर परिवार देने है हमरा, तऽ तोरा छोड़ि के हम दोसर चीज कोन मंगिए, कही ने तू? हाँ। नहीं कुछ ले ले भेलै। बाप रे। आब सब चीज तो ओरिया लेने छी। हाँ। ने? सब चीज हम कीन के लाबि देने छियौ, मात्र रहि गेलौ कथी? कथी? एते एते रहै छौ आदि, से रहि गेलो आ ए हरदी। फेकुआ भाइ, मोबाइल कते राखने छी? मोबाइल। स्विच ऑफ छौ तोहर मोबाइल। हमर मोबाइल ओ फोन ये बहिने तऽ नहि बजै हमर। ए, तोहर ससुराल से हमरा फोन आयल छलो की? फोन आयल छलो। हाँ, से तोहर ससुर ओरा गेलो। आँय? से डहेला आबल, कहलको हमरा फोन करने रहो। हेलो बा, ए साँचो के झूठो? ए, तोहर भैया कहियो झूठ बोलताउ? हे भैया। की भेलै से? तोहर बाबू ओरा गेलो के हमरा फोन, तोहर मोबाइल में फोने न लागलो की? ले। मोबाइल ले। तऽ- कनिक हमरो घर में काम छै। ने तू की साँच बजती के झूठ बजती? हमरा तोहरे विश्वास नहीं छौ। देखी भैया, हम तोरा हम कह दे छियौ, हमर छठी माता के बीच में ओनंग अथी ना बहाना ए, लगा, भाई, बुझली कि ना के? हम ओतेक नहि हमर बुझै। हाँ, हमर पूजा भ्रष्ट नहीं करे, बुझली कि ना के? सुन ने हमर गप, रिसर्च कथी ले, हम तोरा नीके खबर देलियै लियौ। है तो वही दिन हमर ससुर निकल छलै, केना मरि जेतै? भैया, हम कह दे छौ, हमर छठ माता के बीच में हमर पूजा में धावा नहीं दे, बुझली कि ना के? ए, उ ओना करबै तऽ हमरा पाप लागतै ना। तोरे ससुराल से फोन आयल नीक छलै से हमरा। पूछ ना पहिने। राख चुप, हमरा मोबाइल नहीं है। तोर मोबाइल स्विच ऑफ छौ कि नहीं? स्विच ऑफ नहीं, फोन हम मिस कॉल तऽ देखती आयल है। हाँ, तो लगिए। तें नहीं उठाली तऽ हमर में फोन करने ले। हम यहाँ खबर दे रही हो, अब की बोले से जाके बुझी, हमरा घर में काम छै, इमरजेंसी खबर रहो तब हम ये देंगे ले। जल्दी फोन कर ना, मोबाइल के कथी भेलै? हेलो, हाँ, कथी ला कनै छी हैं? रौ तोरी के गौ बा, हे ले रौ। आब कथी कहबी तऽ? यार, तोहर भाई कथी कहै छौ, गप करही न। हेलो। दिमाग खराबी जतरा खराब कर देलकै। ले ले, जल्दी आबै छी, जल्दी चल न, बोलाइल के जल्दी। मोबाइल राख न। आ हमरा तऽ दिमाग खराब भेलै पूजा के। आब हम छठि पाबनि तऽ ओहिना रहि गेलै आब हमर। तोहर बाप के आइए मरे के दिन छलौ, आइ तक छलौ छठे पाबनि। पाबनि के दिन दोसर दिन नहि मरल जाइ छौ। तोहर बाप के काल्हि मरतियौ, परसू मरतियौ। एक तऽ हमर बाप मरल छै और ऊपर से खिसियाइ छै, कते खिसियाइ छै? आब कल्ला से तोहर बाप जिंदा नहीं भऽ जेतौ, बुझली कि ने के? चल आब डाहे रे, बुझली कि ने के? हम देखियो काकी लग के, वो हमर घर देख दे है। तऽ हम तऽ जेबै ना बाबू लग। चल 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 तू अरिया, हम आबै छौ काकी के कहि के, नहि तऽ चल तू या या, या तू या। या आबै छी। गे मैया। हाँ। हमरा ने फेकुआ के ससुराल से फोन आयल छलै। हाँ। से ओकर ससुर मरि गेल कहि के। अब इएह बात ओकरा कहली ने, से ओ हमरा विश्वासे ने करै छै। रो उ छौड़ा कनि नहि नीक छै, क्या ने ओकरा दिमाग में अथी छै कि कहबी ने तऽ उनटे हमरे तोरा झाँपतो। हाँ, नहीं नहीं कहतो। हाँ, कनंग ने। से हमरा कहै छलै भैया, हे ते एहन गप कहबी, तोरा विश्वास नहि छै, चल ने, से मैं ओकरा समझा देते। चल तऽ, चल तऽ, हम जाइ छी। छौड़ा एक होरे छै कि बाते ने बुझैत रहै छै, कभी आम सुनतो इमली। चल तऽ। ले, चल समझा देखै दन। छियै, चल ने, जाइ छी कहबै। खराब करि दे काकी, तोरे लग जाइ छलियो हम। आ हमहूँ तऽ तोरे लग आबै छलियौ। अथी ला काकी गई? रौ, हमरा बौआ कहै लए गेलै जे हमरा बोलू फोन केने छलै फेकुआ के ससुरारि से। हाँ। कान तोहर ससुर मरि गेलौ बौआ? हाँ काकी, हाँ, बैठ, ठाढ़ भऽ के कते गप करी, चलो बैठ के कनी चल तऽ गप मेरा करब। ले, चल, हमर चल। दिमाग कन्फ्यूज ले, भऽ गेल। चल, हम चल, कथी चल। करब नहि। क्या या काकी, या। ओहो बुढ़बा के छलै एहि पाबनि मे मरल केना अनखनहा बुढ़बा छलै किया नहि गेलियै कोइ लोको होइ छै बुआरो अनखनहा ले कह तऽ एहि पबनिए बेर मे केना कऽ ओ बुढ़बा मरि गेलै। बैठ काकी, बैठ। काकी बैठ ना, आब मरि बैठ गेलै। ने, बैठ ने, बैठ। बैठ ना भैया, तू बैठ ना। ले, हम बैठ सब ना, तऽ बैठ हम ना, बैठ बैठ ना, रही तू हमर बैठ। घर। ले ने। बैठ ना बैठ भैया। ने, बैठ ने। गे, ले ने। काकी। बैठ ने रे फुआ, बैठ तू, बैठ। नहि। ले आब ने। हम एक कथी करबै गे दिमाग? हाँ, तऽ आब इरनी बिरनी लगल हमर दिमाग में। रौ, इरनी बिरनी नहि लाग, ओनंग दिमाग करबी तऽ हेतै? केना नहि लगतै गे? छठि के सब सामान कीन लेने छियै। हे भगवान, कुछो नहि हेतै, बुझलिही? केना कुछो नहि हेतै? हमर छठि भ्रष्ट होतै? नहि। टूटि जेतै अथी छठि हमर। बजै नहि दै छै, एहन ए करै भाइ, छै। हमर मैया की कहै छौ? हाँ। कनि एकरा सुन न। एक तऽ हमरो विश्वास नहि करली तऽ हम मैया के अकेली तोरा समझैले। कनि हमरो मैया के एक दुटा बात सुनी ने, कथी कहै हाँ छौ। हम कहि कहि काकी। तऽ ले सुन हमर गप, तू तऽ बीचेमे औटा पोड़ऽ लगै छी। देखी, ई छठि जे छियै से बहरबैया पबनी छियै, कोनो घर के तोहर गोसाई के पबनी नहि छियै। सब सामान किनने छी ने? हाँ, हाँ। हाँ, तऽ कहू तऽ एहिठिना तऽ नहि मरलै, कनिया के नैहरा मे मरलै। हाँ। तब जो तोरा और के डाहै ले हाँ। जेबही हाँ। ने, आ हम हमरा सामान सब देखा दे। हाँ। हमे सब सामान उठा के ले जाइ छियौ। हाँ। आ पका नचा के आ तोहर भी ने, हम अपन भी ने, बुझली? हाँ। सब कुछो सैच उसारि के आ लए जेबो पोखरि मे, आ हम अपनो हाथ उठा लेबै, आ तोरो सब पति के उ कोसिया कुरबार जे रहतौ, ठकुआ भुसबा पका के तोरो हाथ उठा देबो, तऽ पबनी नहि टूटतौ, बुझलिही? है तेना होइ छै हँ काकी? रौ, होइ छै। हमर नाम से तू कर देबी तऽ भज। हाँ, भऽ जेतै। ई बहरबैया पबनी छै। तोहर गोसाई के पाबनि रहतियो ने तऽ तोहर गोसाई हम कलंक छुतियो। हे, भन्ने मरि गेलै हमर सतुर, भन्ने मरि गेलै। बीड़ी पिए छलै धए के तऽ मरतै नहि जाइ लेकिन छै अगर ओकरा। काकी केना केना बोलै छै? ओना नहि रोटी बाजी तेल नहि। छीट के दहबै जाइ छी ओकरा। हाँ, तऽ ओना नहि बजै मन कनिया के अखन मन। अखन तोहर बाप मरतै तब? ए, तऽ पाबनि के दिन मरे के छोड़ तोहर बाप। नहि कान कनिया, नहि कान, चुप। सबके बाप महतारि मरै छै कि हमरा आरके बाप महतारि मरि गेलै? सबके जीते रहै छै। जो तोरा आरके डाहि गारि के आबिहे, आ हमे एने तोहर सब सामान देखा दे हमरा, हम लए जाइ छियौ। नहि चिन्ता कर, सबके माय बाप मरै छै। हाँ हाँ हाँ, हल चल चल। अरे फेकुआ, तू जैसा नहि कही। नहि तू कही। धए के चमकऽ लगै छी, की की बजऽ लगै छी। जो सब दिन से लेलता है रहते की तऽ करते। ओनंग नहि कर। लगा के हम सामान देखा दै छी तब। हाँ, तऽ हम कए देबू, आ तोरा आरके जो, टेंशन नहि ले। एतबोटा बात लए टेंशन लै छा? हे तऽ काकी। हेतै ने बुआरो, अपने घर में लए जाबा, करि देबै। ओहि घर में सब चीज ओरियाल छै। गोसाइये वाला घर में हेतो काकी, आ अथी करि ए दे। भाई, जो बने का काम सबे संभाल ले, बुझली ने? ले जो। हाँ, हमर मैया यहाँ हमें मिलके हाँ। सब कुछ कर हेते देबै। हेते भैया, हेते। ले तऽ ले जो। ले काकी, जाइ छी। तऽ ले तोरा और के जाइ जाइ जो जो। हेते ले। देखी तारो बौआ, साँचे ले ई बुढ़बा बड़ खनहा छलै रौ। ले कह तऽ, एहिठिना तऽ हे अपना आरके कए देबै, आ ओकरो घरमे तऽ पाबनि होइ छै। आब तऽ पाबनि ढङ्गसँ भए गेलै। छी, केहन बुढ़बा छलै। तऽ ले चल अपनो आरके आब घर। ए मैया गे। हाँ। तू केना कहै छन? मोरे जिए के कोनो गारंटी छै? हँ रौ, तैयो कोनो लोको होइ छै अनखनहा। ओकरा भगवान घर में वही दिना मोरे लिखल है, तऽ कथी करबी? बाक। एक तऽ फेकुआ के ससुर मरल छै हैं, एगो लेलता जहाँ करे छै, तू कथी कथी बात। ले चल ओकर घर के सामान बाजै ले छी जाइ अब छी। तऽ चल ने, तऽ लए जायब। ले चल चल। ले, चलि जेबै, लए जेबै सब कुछो।